मिथिला प्रक्षेत्र के हाजीपुर सं एकटा चकित करऽ वाला मामला सोझा आयल अछि, जतऽ महनार सामुदायिक स्वास्थ्य केंद्र में बीतल मंगल दिन मारि पीट में घायल भेल एकटा महिला जखन इलाज करबऽ पहुंचल तऽ ओकरा संग राजनीतिक प्रतिद्वंदी सन व्यवहार कयल गेल। महिलाक आरोप छै जे ओकरा डॉक्टर ई कहैत इलाज करऽ सँ मना कऽ देलनि जे जाउ नीतीश कुमार सँ अपन इलाज करवा लिअ। हमारे साथ ना बहुत मारा था हमरा देवर, वहाँ डॉक्टर कन गए ना, डॉक्टर भी बोले अभी इलाज हम लोग नहीं करेंगे, ऐसे नीतीश कुमार करेगा, आप वोट दिए नीतीश को। जी अपने बिल्कुल सही सुनि रहल छी। असल में महनार प्रखंड के लावापुर नारायण पंचायतक वार्ड संख्या 2 निवासी सुमन देवी अपन इलाज करेबाक लेल सामुदायिक स्वास्थ्य केंद्र महनार आयल छली। महिलाक कहब छै जे ओकर देओर मुकेश पासवान सदिखन नशा करैत अछि आ नशा के हालत में घर आबि कऽ ओकरा संग मारिपीट करैत अछि। से ओहि दिन सेहो ओकर देओर ओकरा संग मारिपीट केलक, जाहि कारणे ओ घायल भऽ गेल आ घायले अवस्थामे इलाजक लेल सामुदायिक स्वास्थ्य केंद्र महनार पहुंचल छल। से ओ महिला अस्पताल के बाहर आबि कऽ आरोप ई लगौलक अछि जे जखन ओ इलाजक लेल पहुंचल तऽ ड्यूटी पर तैनात डॉक्टर ई कहैत इलाज करऽसँ मना कऽ देलक जे हम अहाँके इलाज नहि कऽ सकै छी, अहाँके इलाज नीतीश कुमार करता, नीतीश कुमारके वोट देने छी तऽ हुनकेसँ इलाज कराउ। महिला प्रत्युत्तरमे जवाब दैत ई कहलनि जे पैसा एकटा जातिके नहि भेटल छै बल्कि सब जातिके भेटल छै। तखन हुनका एकटा सुई लगाओल गेल। महिला ड्यूटी पर तैनात डॉक्टर पर की की आरोप लगौली अछि से अपने लोकनि के सेहो सुनबाक चाही। हमारे साथ ना बहुत मारा था हमरा देवर, वहाँ डॉक्टर कन गए ना, डॉक्टर भी बोले अभी इलाज हम लोग नहीं करेंगे, ऐसे नीतीश कुमार करेगा, आप वोट दिए नीतीश को। इलाज उलाज किया? हाँ, एक ठो सुइया दिया। हम बोले हर एक जाति को न मिला है पैसा, कि हम ही लोग को थोड़ी ना मिला है, कि हर जाति को मिला है। तो तब एगो सुइया हमको दिया, इंजरी बना के दिया। हमको हाथ पूरे और पिट्ठी से लेकर पूरे दर्द होता रहा है, मेरा हाथ गोड़ सब कुछ आ है और पेट में भी चोट है। ना बोले, कल डॉक्टर ना थे ना तो ना बोले। तो कौन बोला ये बात? जेंट्स था ना एक, वही पर डॉक्टर है, वही बोला। सिर्फ सुइया दे के छोड़ दिया? हाँ। कौन मारपीट किया आपके साथ? हमारे देवर किया है, पी कर बहुत मारता है घर में ढुक कर। हमारा दूगो बच्चा है, उसको भी छत पर से गिराने का अथी करता है, ले गोदी उठा उठा कर उसको बीगने जाता है। और उसका सास ससुर सब पूरे रिश्तेदार आल था, सब मिल के मारा है। क्या नाम है देवर का? देवर का नाम मुकेश पासवान। कहला मारपीट होता है? मारपीट किया है वही जो अभी पूजा करते हैं ना, तो तुलसी चौरा से थोड़ा पानी गिर जाता है उसके मुंह पर, इसीलिए मारा है। थोड़ा हमारा हमरा बच्चा सब हाथ धो लेता है वहाँ नलका के पास में, इसीलिए मारा। एम्हर महिलाक बयान वाला वीडियो सोशल मीडिया पर वायरल भेलाक बाद संज्ञान लैत मामलाक जांच शुरू कऽ देल गेल अछि। एहि संबंध में सामुदायिक स्वास्थ्य केंद्र महनारक चिकित्सा पदाधिकारी डॉक्टर अलका जनौलनि अछि जे एहि मामलाक जांच चलि रहल अछि आ एहि जांच में जे केओ दोषी पाओल जेता, चाहे स्वास्थ्यकर्मी होथि वा चिकित्सक, हुनका पर कार्रवाई कयल जायत। तऽ ई एकटा चकित करऽवला खबरि हाजीपुर के महनार से आयल अछि, जाहिठाम महनार सामुदायिक स्वास्थ्य केंद्र में इलाज करबऽ पहुंचल एकटा महिलाक संग राजनीतिक प्रतिद्वंदी सन व्यवहार कयल गेल। ओ महिला ड्यूटी पर तैनात चिकित्सक लोकनि आ स्वास्थ्यकर्मी पर ई आरोप लगौलनि अछि। ओ महिलाक कहब छै जे जखन इलाज करबऽ पहुंचलहुं तखन डॉक्टर लोकनि ई कहैत इलाज करऽसँ मना कऽ देलनि जे जाउ नीतीश कुमारके वोट देने छी तऽ नीतीशे कुमारसँ इलाज कराउ। अपने लोकनि समदिया देख रहल छी। जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सभक पेजके फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनलके सब्सक्राइब करैत जाय। वीडियोमे अंत धरि बनल रहबाक लेल धन्यवाद। नमस्कार।